कथी? से 8 महीना के बाद फेर आयब। 8 महीना के बाद कैला गे? कैला की 8 महीना के बाद नहीं हाँ। हमरो होबा वाला है। ए, तोरा तऽ लाजे नहि होइ। बुढ़िया सुआइत है नहिरा ओ घरमे कही तऽ 6 महीना 9 महीना 8 महीना सब जे जन्मतै धिया पुता तऽ बुढ़िया तेले कुर लगबैत बच्चाके हाथमे ठेला नहि पड़ि जेतै। नहीं। साइड भऽ, कथी कहै छी कहू ने। यहाँ एनी माया वो अथी बा हमरा नहीं सोहाय है। कैला अल्लू है जे सहबीही। तो अथी नहीं दम लगबऽ पड़तै। हाँ। हैं? कहलियै कथी? कथी कही ना। कहू। नहीं कह रहा अपना बाबू बाज ना। ए, कहला लागल अभी हम के कहू। तोरा जे लाज लगतै तऽ दुनिया में कोई लजकोटेर नाम नहीं रहतै, तोरे नाम लजकोटेर रहतै। हाँ कह ना गए गे टोलो पड़ोस में एक दू घर रखना डाइनो जोगिनी एक घर बकैस दै है। तो हमारा बात बंद कर दिया भोटिया उगला दे। हेलो चेक हेलो। बढ़िया बात है, बढ़िया बात है। कैला से बुझला ई धोछी के तते गारि अबै है किछु कहै के लागे। हाँ सुन ना जल्दी से कह दे कह हम जाइ छी। ये हाँ? हे कथी कहलिया? कथी? से 8 महीना के बाद फेर आयब। 8 महीना के बाद कैला गे? कैला की 8 महीना के बाद नहीं हाँ। हमरो होबा वाला है। ए, चल। अच्छा ठीक है, नीके ना सब होतौ ना 8 महीना के बाद एक महीना के पेट में। हाँ हाँ। ठीक है ठीक है, ए, डेट में ताक ले 8 महीना सुन के बाद। आब एक बच्चा जे होती ना हाँ। से एक जिका होते। अच्छा ठीक है। तो अपना बाप पर जैतै ये यदि आगे केना चलि जाइ छियै तैयार ना। तऽ आब हम 8 महीना तोरा सेबैत रहियौ गे। से बात नहीं होय। कथी? तैयार बात कहऽ के छलैया। कह ना। कहू। कहलियै कथी? कथी? 9 महीना के बाद ना फेर आयब। ई की भेलै गे? 8 महीना बाद फेर आयब। अहाँके 9 महीना के बाद कैला अबिया? हमर छोटकी दियादनी है ना तेकरो होबऽ वाला है। एना कर एक बाजी 1 बरिस पर अबै छी। यो माँ गे 1 बरिस पर कैला? जब तोरा बुढ़िया साउस के भऽ जेतै तऽ कोन ढंग के निर्लज्जिया है देखी तऽ। आगे तो सब दियादनी पुरहिया बकरी के बच्चा छी। आइयै तऽ यहाँ के कथी होय? यहाँ के फिर करे हबा? तोरा तऽ लाजे नहि होइ। बुढ़िया सुआइत है नहिरा ओ घरमे कही तऽ 6 महीना 9 महीना 8 महीना सब जे जन्मतै धिया पुता तऽ बुढ़िया तेले कुर लगबैत बच्चाके हाथमे ठेला नहि पड़ि जेतै। नहीं यहाँ के बजा लेब हम कमा के खिबै छी हमरा फिरो नहि पड़ै। तीनों दियादनी मिलके भावट सम्मट कमती में 2 वर्ष के अंतराल में ले धिया पुता। कैला? 5 बरस कर रही है तो 2 बरस कर। कैला हम अपन 1 साल में 2टा बच्चा जन्माइब। हाँ ठीक है, साई तोरा चुन के ये नहीं हो पुरैया बकरी जे घर में निर्लज्जिया कहीं के। चल गे चल, 1 साल के बाद या ना तो तोरा घर में गीत गबो कथी से बुझल है? कथी? बधैया बाजे।